आत्मसंयम स्वस्थ व सुखी जीवन के लेल अत्यंत आवश्यक अछि। तऽ चलू आइ अपना सब शुरू करै छी एकटा नवका खिस्सा जकर शीर्षक अछि नए आयाम। एक बेर राजा कृष्णदेव राय के कुकुर खांसी भऽ गेलनि। बहुत इलाजो के बाद हुनकर खांसी ठीक नहि भऽ रहल छलनि। महाराजा खट्टा चीज खाय के बहुत शौकीन रहथि। हुनकर भोजन में खट्टा दही, खट्टा मट्ठा तथा खट्टा अचार अवश्य होबे के चाही। एहिसँ हुनकर खांसी नहि रुकि रहल छलनि। वैद्य महाराज के किछु दिन खट्टा पदार्थ खायसँ परहेज करे के लेल कहलखिन, जाहिसँ दवाई के प्रभाव जल्दी भऽ सकै आ राजा जल्दीसँ ठीक भऽ सकैत। लेकिन महाराज वैद्य के बात पर एकदम ध्यान नहि देलथि। थाकि हारि कऽ वैद्य दरबारी विदूषक तेनालीरामसँ अपन सब समस्या कहलथि। तेनाली राजवैद्य के शीघ्र समस्या समाधान के आश्वासन दैत ओतयसँ विदा भऽ गेलथि। दोसर दिन दरबार में तेनाली राजासँ कहलथि, महाराजा, काल्हि हम बिलामा कुंडा के प्रसिद्ध वैद्यसँ अहाँके खांसी के चर्चा केलहुँ। हुनकर दवाई चलत आ अहाँ अपन मनपसंद खट्टा खाद्य पदार्थ सेहो खा सकैत छी। एकर बाद तेनाली अपन जेबी में सँ एकटा दवाई निकालि कऽ राजा के हाथ में दऽ देलथि। राजा किछु दिन तक दवाई संगे खट्टा खाद्य पदार्थ सेहो खाइत रहलथि। तेनाली महाराजा सँ हुनकर स्वास्थ्य के बारे में पुछलथि। खांसी बढ़ल तऽ नहि, मुदा ठीको नहि भेला, महाराजा बजला। तेनाली कहलथि, अहाँ दवाई संगे खट्टा चीज खाइत छी, एहिसँ 3टा बड़का फायदा हैत। कथी, जल्दी कहू, राजा बजला। सबसँ पहिल, ई दवाई संगे खट्टा चीज खाय वाला के घर में कखनो चोरी नहि होइत छैक। दोसर, ओकरा कहियो कुकुर नहि काटैत छैक। तेसर, ओ कहियो बूढ़ नहि होइत अछि। ई बात तेनाली राजासँ कहला। राजा बजला, ई तऽ बड्ड नीक बात, लेकिन खट्टा खाद्य पदार्थ के ई तीनू बातसँ कोन सम्बन्ध? हम ई नहि बुझलहुँ। जखन केओ ई दवाई के खट्टा खाद्य पदार्थ संगे खाइत अछि तखन ओकर खांसी कहियो ठीक नहि होइत छै। राति दिन खांसैत रहतै तऽ चोर आबै के हिम्मत शायदे कऽ पेतै। खांसैत खांसैत देह कमजोर भऽ जेतै तऽ ओकरा लाठी लऽ कऽ चलय पड़तै। ओ लाठी के डर सँ कुकुर किन्नो लग में नहि एतै। एहि तरहे खांसी के बीमारी सँ ओ दिन दिन कमजोर भऽ जेतै, जाहिसँ जवानीये में भगवान लग चलि जेतै आर बुढ़ापा के मुंह सेहो नहि देखऽ पड़तै। तेनाली महाराजा के बुझेलथि। तेनाली के बात सँ राजा निरुत्तर भऽ गेलथि। तेनाली के शब्द में लुकायल गुप्त रहस्य के बुझ गेलथि। कनिये दिन के लेल सही, किंतु महाराजा खट्टा पदार्थ से मुंह फेर लेला। सही इलाज के बाद महाराजा बिल्कुल स्वस्थ भऽ गेलथि। अपन भाषा के प्रोत्साहित करे के लेल एकरा लाइक, शेयर और सब्सक्राइब अवश्य करू।